बच्चा के बच्चा के पूछियो छोड़ा के करिया के बेटा के पूछियो बच्चा के। अखन एतेक आदमी कह रहल छै जे सामने से हम देखलियै, एहि के बाद के कोनो दास दूध बच रहल यानी दोस्त साहब कुत्ता बने बने बन रे। क्या बोली देखो। इहे तोरा संसदी द्वारा काल्हि तोरा मारि लगलो। बेटो पर तऽ चोरी पर तऽ सीना तोड़ि हम तोड़ि, इहे पर तोरा मारि लगलो। अरे ए छोरा सब साइड हो जा, हिनबै जब के चल त गरम छै अखन और पे भर जाइ छै। हम तऽ देखने छी, ये हमर चेहरा देख लियौ। हल्ला यार कहीं कहीं नहीं अथी करा नहीं यार, वीडियो लिया शुरू से अंत तक हम आपस सेंड कर दिया। ए तू सब आ गए सर सर। अहाँ तीनू आदमी झूठ नहीं खा लेबै, ओकरा देखलियै खसी लऽ जाय, एकरा देखल छी तऽ हम ओकर मुँह हम नहि देखलियै, लेकिन ओकर मुँह हम देखलियै। उतर के गाड़ी खड़ा करके तकर बाद निकललै। देखलियै ने लऽ जायत। एकरा देखियौ, खांसी लगले गिर पड़ले ओतऽ पुला लग गिरलो। हमरा पता नहि गेलै। सुनियो सुनियो, पहिले पहिले बात सुन लियो पहिले पहिले। हमरा लग झूठ बजला जाइ छै, हम खड़ा लग हिसाब से अखन तो आ बात सत्य है, जखनते नहीं बदल तखनते बुझ। मुसरनियो गवाह छै, मुसरनियो गवाह। देखियौ अगर खांसी गिरले गिरले ने। ए एकरा का है शांत करा। हे बड़का बुआ रे, खांसी कतऽ बेचली? खांसी कतऽ बेचली रे संगी? खांसी कतऽ बेचली? कतऽ बेचली रे? छोरा सब कनी हटी कनी बम भर लगा रहा बीच में। हमरो चला आगे दिन चला मारे। समाज के चुतिया बना रहल छै, बेवकूफ समझ रहल छै समाज के। ई हल्ला करे तऽ कुछ नहीं, हल्ला करे। ई कहै छै कि राति छलै ओकरा आरी के पारी, आब एलै हमरा आरी के पारी, बुझि गेलियै? नहि नहि बाजल। आ राति में चौबो डाल दे छलै। आइ भने एना भऽ गेलै, काल्हि भने दोसर कोनो चीज भऽ जेतै तऽ फेर नहि नहि एकरा छुरा चक्कू केटा छै ई मला के भोका पहिने तकर हम की बजबै बाबू? खस्सी कतऽ बेचलियै? हम किछो नहि बजलियै। हम जदि हम बनाबै तऽ हमर देह कतेक बेचलियै? एक बेर जे हम कोनो झूठ के झूठ 7200 ना? बजै छी, हम किया गड़बड़ माता से पहिले रुक जाओ, पहिले सब मर के बात भऽ रहल अइ। पहिले पंचायती होइ छै, पंचायती हम गार नहि देलियै बाबू, एक बच्चा नहि गार देलियै। एते दूरमे फेर छै। अकेला अंगनामे नहि छियै छोड़ पर जगती बुझल की, लेकिन जते लगा कऽ करै छै। कतेक तू भरबी तू सब आब से पहिले बता। खस्सी तखन 2 मिनट में तऽ आनि देबह। ई जते पानि मे छै ने खस्सी 2 मिनट में तऽ आबि जेतै। कहै छै बौआ के हम सब खेलल खेल छियै और कोई खेलल छै? और अखने के निकाललै नहि करते तखन नमरि गेल रहितै। कथी में उठेली? कते पाइ छौ? आ ई गाजा पियै छी कतऽसँ? दारू पियै छी कतऽसँ? तोरा के देबै छै रोज गाजा, रोज दारू चाही रे, रोज मुर्गा। हम तऽ एके दिन चोर पर गेलियै तऽ छड़ा बड़का बुआ के देलहुँ से बजै छलो कते चैन चैन कऽ आय लाए चिकन आज पैसे फ्राई करेंगे दारू लो। बड़का कमौआ भऽ गेल छै रंगबाज रंगबाज। तऽ तोरा एके दिन पैसा कते बचत? दो बेटी भेल छै, जब कमेबा से ने ओ तऽ ओ बैठे घर पर ना मैक्स ने गाड़ी आबै छलै माय के जे पूछऽ मत। हम ओहि बगल रहितियै तऽ ओहि दिन ओ दिना ससारि दैतियै। 52,000 रुपया जुर्माना भेलो तोरा। भेलो खस्सी के आ बैटरी के लगले? बैटरी के तब यदि एगो चोर पकड़ेले तऽ 1 साल जुर्माना लगतै तोरा। बैटरी के लगले? 51,000 रुपया पहिले जमा। बैटरी इएह सब लऽ गेलो काल्हि तऽ मने गाँवमे कुछो चोरी हेतै तऽ तोरा दुंडा बन पहिले पेपर बना जे कोनो चीज चोरी कतौ हमरा कोई मतलब नहीं, पैसा हमरा कोई ताल्लुक नहीं। काल्हि के बने चोरी केना रे? तू दिल्ली चल जो, बम्बई बचपन चल से जो, तू इएह पैसा कहै नहीं छी। मतलब है। बचपन से तोरा मालूम छौ जेना अपना साइकिल लऽ गेली तब तब बाद महेंद्र कटघारा में बंद केलको तब तू तू सुधर सुधर। जनता जे छै से चोरी करै छलै या नहि करै छलै, लेकिन पकड़ के लऽ जाइ छै जनता के थाना ओकरे पर। एक बेर जब पकड़ धरा गेलै ई तऽ पता छै ने। तोहर तऽ बचपने से छौ आ तू बैठ अपना साथ साथ में दोसरो के बिगाड़ देली, वो छोड़ा के बिगाड़ देली बैठ। ओकरा my बाप के कहियो ना 51,000 टका जमा करतै। आ बैटरी कतऽ बेचली? बैटरी कतऽ बेचली से पहिले बता। वीडियो ला। खस्सी बनाइ के दियौ। खस्सी के छोड़ू ने, 51,000 रुपया राखू ने, खस्सी छोड़ू ने। आब कतऽ छै मन के गदन पाली? कतऽ छै ओ? कतऽ छै वाली? कतऽ छै फुलवा वाली? आब आवाज बंद भऽ गेल। आब सामने आब, सामने आबै ला। गारि दै छियै गौआ समाज के। गौवा समाज के गाली आबै छलियै ना? अखनो तक तऽ अहाँ सब अड़ल छलियै। अखनो 10 मिनट पहिले अहाँ मन के 50 रुपया के गाली आबै छलियै अहाँ। जे आंवला के साथे ए रतबा वाली बता के अहाँ गाली आबै छलियै अखनो 10 मिनट पहिले। उल्टा बात करै छी। साइड कर दे नीचे तब दिन कौन मोबाइल कंप्यूटर है ले लिए पूरा शुरू से अंत तक। अभी एक घंटा फिल्म है बनते 2 मिनट बोला और ऐसे से एक और फुलबन वाली खस्सी वाला के की बात खस्सी जे बेचलकै से पाइ देतै ने कम से कम? बाप बेमार है, एहि दुआरे खस्सी बेचे लेलु। हमरा पैसा दिअ, इमरजेंसी अछि। रे संजीत, पाइ ककरा लग छै? ओ पाइ तोरा लग छौ कि एकरा लग? दुनू तीनू आदमी बाँटि लेली मिला कऽ। कमेलहा छलो बाबूजी वाला, बाबूजी वाला छलो गरजलहा न, तऽ ओहे पर हाथ करब। 2500 रुपया भेलै। निर्लज्जा फुट छो। 26 26 सही दुनू। निर्लज्जा बेटा भेलो। गाड़ी एक मिनट, गाड़ी ककर चले रे? ए रुकू ना मनोज, गाड़ी ककर चले? गाड़ी ककर चले रे? गाड़ी तू लगल। हाँ बुआ, एक मिनट, अहीं सब हम सबके अंगूठा छाप छी। सिग्नेचर वाला वीडियो बना के। एक थापड़ मारा हरामी सबके, मुंडे पकड़ के फेंक। ना महीना महीना नहीं लेतो, 3 महीना टेप नहीं, 3 महीना टेप नहीं हेतै। अच्छा पंचायत में छियै। बैठल नहीं कथी ला, जब समाज बैठल छियै तब दूध के दूध करू आ पानि के पानि करू। कनि हट, वीडियो दे देलहुँ। जेना छलो एते भारी कलंक। दूध चाटै छियौ। आ समाज के नहीं तखने तू साँझ के टूक रख बेबो। तो अपने के अपने चले आबै छियौ। जते जरूरत है तते हमर बीपी राज है, तू छलो बुझि ले। तऽ एहन ठुकरा के ने पहिले। ठुकरा के चल लेबै। हमरा के ना बुझबो। हमरा तऽ तू जन्मे से करै छी। अरे के ठुकरा के ली। संजीत राख तू। तू आर तू बढ़िया छै, तू राख ना। तो अपने तू चाटे में तोरा कथी दिक्कत छौ? गलती कहि तू गलतियों के साहस हेतौ ना, जे हम ई करम केलियै तऽ ई काम केलियै। काम नहि करी। राख रे, राख ना। मरे से पहिले याद आब जेतौ, राख न। बोलते तू राख, हां वो राख बोलते। हां चाट चाट के आबै के बाद काम नहीं करब। आ कान पकड़ कान के पर के उबल, कान पर अब तब चाट आ चाट चाट कान पर चल चाट चाट कई काम करो ना। मोबाइल में की करबै? हां तो चाट ना। हां भऽ गेलै, चल छोड़ दे, भऽ गेलै, छोड़ दे। चल। नहीं लेबै तू, मैं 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 मैं